नमस्कार। मिथिलाक्षर के अभ्यास के अंतर्गत आइ अपने सब मात्रा के अभ्यास में ए, ऐ, ओ, औ मात्रा के अभ्यास करब। ई मात्रा लगेला से कोनो वर्ण में परिवर्तित वर्ण परिवर्तित नहीं होइत अछि, जेना कि हर्षु या दीर्घ उकार में अपने सब देखलिए। तऽ सर्वप्रथम देखियो ए के मात्रा केना लगेबी। कोनो अक्षर लिअ, जेना क लेलहुँ देवनागरी के, एहिमे ए के मात्रा दर्शाबै के लेल ऊपर में एगो ई आकार लगबै छियै। लेकिन मिथिलाक्षर में जहन लिखबै क में एक आर के मात्रा, तऽ मिथिलाक्षर में क एना के लिखै छी। एहि के ए के मात्रा दिखाबै के लेल एहि कात से जे छै से एगो ई आकार जोड़ि दियौ, तऽ क में एक आर के बोध ई करा देत। तहिना त देखियौ, त देवनागरी में अपने सब एना के लिखै छियै, मिथिलाक्षर में एना के लिखलहुँ, ऊपर में डाँड़ि देलियै, इएह में ई आकार जोड़ि देबै तऽ ई भऽ गेलै त में एक आर के मात्रा। तहिना प देखियौ, एगो शब्द प देवनागरी में एना लिखै छी, मिथिलाक्षर में प लिखै के लेल ई आकार बनेलहुँ, एहिमे एना के जोड़ि देलियै आ ई दहिना साइड से डेढ़ लगा देलियै। बामा साइड में नहि होइ छै तऽ ई आकृति केना जोड़बै, तऽ एहिके लेल एगो एते छोटे टा के डाइन दियौ, एना कऽ ई आकृति लगा दियौ। ई प में ए के मात्रा के बोध करेलकै। तऽ एक आर के मात्रा लगबै के लेल एगो ई विशेष तरह के आकृति लगा दिलिए तऽ ए के मात्रा के बोध करेलक। तहिना ऐ के देखियौ, ऐ मात्रा के बोध कराबे के लेल सर्वप्रथम क लिअ, जेना देवनागरी में क एना के लिखै छी, ऐ के मात्रा करे के लेल जे छै दूटा ऊपर में लिखै छी। तऽ एकरा देवनागरी में ई भेलै, मिथिलाक्षर में केना हेतै से देखियौ। मिथिलाक्षर में क बनेलहुँ, ए लगबै छलियै अपने से, एका से ई आकृति जोड़ि दै छलियै। एहि के लेल जे छै से ऊपर में जे छै से एगो एना कही डाँड़ि दऽ दियौ, ई तरह के आकृति जोड़ि दियौ, तऽ ई ऐ के बोध करेतै। तहिना प के देखियौ, प देवनागरी में एना लिखै छी, ऊपर में एना के पै लिखलियै, मिथिलाक्षर में जे हेतै से ई आकार बनेलहुँ, एना के जोड़ि देलियै, बामा दहिना साइड दऽ देलियै, बामा साइड में ई मात्रा लगेबै पहिने आ ऊपर में जे छै से एगो ई रेप दऽ देबै। प में ऐ के मात्रा के ई बोध कराबै छै। तहिना ऐ के देखाबै के लेल अपने सब ई एगो आकृति जे छै मिथिलाक्षर में ई एना के आकृति लगेलियै आ ऊपर में जे छै से एगो एना के ई आकृति लगेलियै, तऽ ई ऐ मात्रा के बोध करेलकै। तऽ आब देखियौ ओ के, ओ केना लिखै छै अपने सब देवनागरी में क में एकटा ऊपर आ एकटा नीचा, तऽ ओ। तऽ देखियौ केना हेतै, मिथिलाक्षर में अपने सब क एना के लिखै छी, एकटा ऊपर रेफ लगबै के लेल अपने सब की करै छलियै, ई आकृति लगबै छलियै मिथिलाक्षर में, आ एकटा दोसर रेफ लगबै के लेल ऊपर में दै छलियै। लेकिन एतऽ तऽ ई डंडा छै, तऽ डंडा लगाबै के लेल एहिमे एहिना एगो आ के मात्रा वाला लगा दियौ, ई भऽ गेलै को के मात्रा। तहिना प देखियौ, प अपने सब एना लिखै छियै, प में ओ के मात्रा, मिथिलाक्षर में केना लिखबै, ई प बनेलहुँ पहिने मिथिलाक्षर में, ठीक छै, एहिमे ई देलियै आ ऊपर में जे छै से ई एकरा अ के मात्रा लगा दियै, भऽ गेलै ओ। तऽ ओ मात्रा लगाबै के लेल अपने सब की केलियै, एकटा ई आकृति देलियै आ ई आ वाला आकृति लगेलियै, ई भऽ गेलै ओ मात्रा, मतलब ओ मात्रा के विरोध, ओ मात्रा देखेलक। तहिना औ के देखियौ, औ जे छै से अपने सब देवनागरी में केना लिखलियै, क में औ, मतलब दूटा रेप ऊपर में आबि रहल छै, दूटा डंडा, एकटा ई नीचा में लागि रहल छै। तऽ देखियौ बहुत आसान छै, अहाँके किछु आभास लागि गेल हैत। जेना कल बनेलियै, एकटा देखबै के लेल ई लगबै छलियै, दोसर के लेल ई लगबै छलियै, आ ई डंडा देखबै के लेल ई लगेलहुँ, तऽ ई भऽ गेलै क में ओ के मात्रा। एक मिनट, क में ओ के मात्रा ई जे लगतै से एहि पर लगतै, क में ओ के मात्रा के बोध करेलक। तहिना प में देखियौ, प में ओ के मात्रा लगाबै के लेल ई केलियै, देखियौ प बनेलहुँ पहिने, ई प बनि गेल, ओ के लेल जे छै से एगो ई कात लगेलहुँ एक देखाबै के लेल, दोसर के लेल ई वाला डंडा के लेल एकरा आकार के मात्रा लगेलियै, आ दोसर डंडा जे छै से एहि पर में लगतै, एहि पर में नहि, एहि पर में लगतै। ई भऽ गेलै प में ओ कार के मात्रा। तऽ ओ कार के मात्रा लगबै के लेल की केलियै अपने सब, एगो ई आकृति लगेलियै आ वाला आकृति लगेलियै आ इएह पर जे छै से ई एगो ऊपर डंडा अथी रेखा। तऽ ई भऽ गेलै ओ औ के मात्रा। तऽ एखन धरि अपने सब ए, ऐ, ओ आ औ के मात्रा के अभ्यास केलहुँ। एहि पर मे किछु शब्द देख लियौ। सर्वप्रथम शब्द लिअ अपने सब, जेना लिखै छियै कौआ, तऽ कौआ केना लिखै छियै? क आ आ, कौआ। तऽ क मे केना लगेबै? मिथिलाक्षर मे क बनेलहुँ, ठीक? एहिमे ओ के मात्रा लगतै, ओ के मात्रा ई भऽ गेल, ई भऽ गेल कौ। आ अ केना लगबै छलियै? ई आकार बनेलहुँ पहिने आ बना देलियै, ई भऽ गेलै कौआ। तहिना एगो शब्द लिअ, बौआ। बौआ, तऽ ब केना बनबै छियै? औ के मात्रा लगेबै, बौ आ अ बनेलहुँ, यहाँ मे छै से भऽ गेलै बौआ। तहिना एगो शब्द लिअ ऐ के मात्रा से, पैसा। पैसा, प बनबै के लेल प बनेलहुँ, ऐ लगबै के लेल पै, आ ई वाला स केना बनबै छलियै? ई वाला स बनबै छलियै एना कऽ आनू, एकरे एतऽ आनू आ ई आ के मात्रा लगा दियौ में, ई भऽ गेलै पैसा। तहिना एकटा आओर शब्द लिअ, ओ के लिअ, कोच। ट्रेन के जेना कोच होइ छै, तऽ कोच। क में ओ के मात्रा लगेबै तऽ ई एगो आकार लगेलियै, ई लगलै क में हो गेलै को, आ च बना दियौ तऽ च अपने सब एना के बनबै छी, तऽ भऽ गेलै कोच। तऽ एखन धरि अपने सब आइ जे छै से अभ्यास केलहुँ ए के, ऐ के, ओ के, औ के। ए के मात्रा लाबऽ के लेल ई आकृति जोड़लियै, ऐ के लेल ई, ओ के लेल ई आ औ के लेल ई। तऽ अपना मोनसँ किछु शब्द सेहो बनाबैके कोशिश करू। आगाँ के अभ्यास में जे छै से अनुसार, अनुस्वार, अनुनासिक आ विसर्ग के अभ्यास करब। जय मिथिला।